नमस्कार। नमस्कार। यह वीडियो बनाने का मुख्य मकसद है कि भारत सरकार द्वारा अभी एक गाइडलाइन जारी किया गया है कि लोगों को आयुष्मान कार्ड के नाम पर ठगा जा रहा है। इसीलिए आप सभी से निवेदन है कि जब तक आप उन्हें अच्छी तरह से जांच ना लें, परख ना लें, समझ ना लें और बूझ ना लें, तब तक किसी को भी अपना ओटीपी शेयर ना करें, किसी को भी कोई भी कार्ड बनाने के लिए आप ऑफर ना दें। ये सभी हम लोगों से निवेदन है कि यह वीडियो बनाने का एक ही मकसद है कि आप लोगों को हम लोग जागरूक करें। एक बात इसमें और है कि मेरे ही तरह सबका हाल हो जाए। जी जी, बिल्कुल ठीक कह रहे हैं कि सबका हाल इन्हीं की तरफ हो जाएगा, फिर बाद में पछतावा की सिवा कुछ नहीं मिलेगा। क्योंकि आजकल जो बैंक है हर आधार कार्ड से सरकार के द्वारा लिंक है, लगभग में सभी आदमी का लिंक है, इसलिए आप लोग आधार कार्ड देने से भी डरें। आप उसी आदमी को दें जो आपको कोई रिलेशन हो, जानने वाला हो, अनजान व्यक्ति को नहीं दें, नहीं तो इसी भाई के जैसा हाल हो जाएगा जो 25,000 रुपया लेकर भाग जाएगा, आप कुछ नहीं कर पाएंगे। बिल्कुल, लाखों लाखों पैसा आपका डूब सकता है, इसलिए किसी को ओटीपी शेयर ना करें। बैंक भी आपको कहता है कि ओटीपी शेयर ना करें। अगर वीडियो अच्छा होगा तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब सब्सक्राइब कीजिएगा, करिए। कमेंट कीजिएगा, बोले thank you. हाँ, हम लोगों का हौसला बढ़ाते रहिए। धन्यवाद। की भेल, किया बजेलियै हमरा? हाँ, अहाँके तऽ हम फोन करले छलियै। लेकिन कनि समस्या छथिन जे अहाँके पैसा ऊपर नहि होय तऽ की करियै? की भेल फेर मकान मालिक तंग केलक? हाँ। की कहू, काम धाम करले नहि, मकान मालिक तंग करै है, परेशान करै है। नहि देबै तऽ रूम खाली करू। अच्छा, चिंता नहि करू, रूम खाली नहि करैके छै। अपना पास छै एगो आइडिया। आइ काल्हि लोकसब जे छै से बहुत सारा आइडिया यूज करै छै। ठीक छै, चिंता नहि करैके छै। चलू एगो आइडिया हम देखा दै छी। हाँ, आउ आउ आउ, एगो आइडिया देखा दै छी। देख लियौ की केना छथिन, केना काम भऽ जायत। कोई है क्या? कोई छथिन? छियै आयुष्मान कार्ड के तरफ से। लागैए केओ नहि छै। नहि छथिन कोइ। भऽ सकैए एहि घरके जे छै से अगिला भाग होइ। ठीक है, देखै छियै आगे। चलू अपना सब उठि जाइ छी। की बात छै यौ, किनका खोजै छियै? दरवाजा पर की कहै छै? आउ एनी, एनी आउ, एनी बैठू, आउ। आ रहे हैं, आ रहे हैं, आ रहे हैं, हम लोग आ गए आउ, हैं, आउ, आउ। आ गए। जल्दी आउ। ठीक। ओतऽ पे दरवाजा पे की करै छलियै अहाँ सब? हमसब आयुष्मान कार्ड के तरफ से आयल छियै, भारत सरकार के तरफ से। जी जी। हमसब आयुष्मान कार्ड बनाबै छियै। जी जी। हम सब देखिए, हम लोग फर्जी नहीं हाँ, छथिन। हमसब फर्जी नहि छियै। जी जी। हमसब सरकार के तरफ से नियुक्त भेल छियै जी जी। 1 साल के लेल। जी। जे देश में जते भी आदमी के जी। मानि लिअ केओ बीमार पड़ैया, केओ किछु होइया, जते भी राशन कार्ड छै जी। आयुष्मान कार्ड बनाबै के छै। जी जी जी। अहाँके राशन कार्ड यऽ? नहि, हमरा तऽ राशन कार्ड नहि छै अहाँके। आधार कार्ड यऽ? आधार कार्ड हँ छै, छै। और घर में तऽ राशन कार्ड यऽ ने? हँ, सबके तऽ बनल छै, एगो हमरे नहि छै बनल अहाँके। अच्छा, कोनो नाम अहाँके तऽ यऽ ने ओहिमे? जी जी, नाम छै। ठीक छै। तऽ अहाँ एतऽ घरे पर रहै छियै कि बाहर मे रहै छियै? घरे पर रहै छियै, हम कहाँ जेबै? किसानी खेती बाड़ी करै छियै, खेती बाड़ी घरे पर करै रहै छियै। छियै। अच्छा ठीक। कते पढ़ल लिखल छियै? हम सर ओहि जमाना मे चौथे पहिल के हम छोड़ि देलियै। हमर बाप माय कहलखिन नहि पढ़तै, नहि पढ़तै। कोनो बात नहि। बाप माय मना नहि करै है। नहि, ओहि टाइम मे गरीबी एते नहि छलै सर, रोटी नहि तऽ भात नहि, भात नहि तऽ दालि नहि। कि अहाँ अपन मन से नहि पढ़लियै? नहि नहि, ओहि टाइम मे बहुत मजबूरी छलै, की कहै छी। आब ने ई जमाना मे देखै छियै लम्फा लम्फा करे जाय जाय जाय। अच्छा चलू ने, आयुष्मान कार्ड बनेबै? जी जी, किया नहि बनेबै आयुष्मान कार्ड? हाँ? किया नहि बनेबै? आयुष्मान कार्ड के पहिले बेनिफिट बता दै छी। जी। जे अगर घर में केओ भी आदमी बीमार पड़त, जी। हॉस्पिटल अगर अहाँ जेबै, जी। चाहे वो सरकारी होय जी। या प्राइवेट होय, जी। ओहिमे अहाँके 5 लाख तक जी। 1 साल के अंदर जी। मुफ्त इलाज। जी जी। तऽ ताहि दुआरे अगर अहाँके बनेबाक हुअ जी। तऽ अहाँ कहू तऽ हम अहाँके बना देब, फ्रीए में बना देब। अच्छा जी, ठीक छै। कथी सब लगतै? किछु नहि, अहाँके पास जे छै से आधार कार्ड यऽ? जी जी छै छै। ठीक छै, अहाँ आधार कार्ड लऽ कऽ आबि जाउ। जी। बाद बाकी सब हमसब बैस कऽ सब काज कऽ लै अहाँ छियै। मोबाइलो नंबर ले आबै, अच्छा, ठीक, ओटीपी ठीक। जायत अहाँके अच्छा मोबाइल ठीक पे। ठीक ठीक। मोबाइल बटन वाला छै। हँ चलतै, भऽ कोनो जेतै, बात नहि। ओटीपी जेतै ने तऽ ठीक भऽ ठीक जेतै। ठीक। अहाँ लेकर आबि लाबै ठीक छी छै, लाबै छी। आ बैसू, जाब आधार कार्ड आनै लए गेल हँ, आब अपन सेटिंग कऽ लिअ। लगेगा अकाउंटमे हेतै किछु पैसा, बुझलियै? एहिके बाद जे छै से देख लै छी। निकालू आधार कार्ड। सेटिंग करियौ बढ़िआँ से। ओकर जुगाड़। आबऽ दियौ ने, जते पैसा हेतै ने से निकालि लै छियै। एकर बाद तऽ फेर आबैके छैहे ने। ईसब गाँव घरके आदमी किछु बुझै छै? ईसब किछु नहि बुझै छै। आ ओटीपी खाली दऽ दिअ, तकर बाद देखियौ काज भऽ जेतै। भऽ जेतै। हँ, खाली जल्दीसँ आबि टा जाय। कते काल? 5 मिनट तऽ भऽ गेल। आब रहल छै। अच्छा, आबऽ दियौ, आबऽ दियौ। देखै छियै। हँ बैसले छियै यौ। हेलो। जी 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 जी। हँ, आधार कार्ड तऽ आबि गेल। मोबाइल अनलक कि नहि? जी जी जी। अच्छा। बड़का वाला देलकै यौ। घरमे? जी, बड़का अच्छा, वाला कोनो छै। बात नहि, बड़का वाला आबि गेल। कोनो छै ने? जी, जी। एहिसँ लिंक छै ने? हँ सर, हँ। ठीक। छै। सर, पहिले देख लियौ। की नाम छै? हमर चूल्हे राम। पिताजी के नाम की? फूलहे राम। अहाँके जन्मतिथि की भेल? अहाँके भेल 1995। आयुष्मान कार्ड। जी। ठीक छै। अहाँके राशन कार्डमे नाम नहि छै? नहि, हमर राशन कार्डमे नाम नहि छै अहाँके। एतऽ तऽ आबि रहल अहाँके नाम, चूल्हेरामके नामसँ। यौ, हमरा नहि पता छै, बुझलियै? हमर बचबे सब जानते की करै छै अहाँके, नहि करै छै, बुझलियै? अच्छा ठीक छै। एतऽ तऽ आबि रहल छै चूल्हेरामके नामसँ। हँ, फोटो छै यौ हमर। हँ हँ, घरके जे मुखिया रहै छै ने, तकर जी। फोटो अबै छै। ठीक है, हाँ, हमको उठा दियौ। ई वाला की वाला? कोनो वाला उठा दियौ ने। ये वाला दियौ। ई वाला दियौ। अहाँके पैसा निकल इससे निकलता है ना? हँ। पैसा अहाँ से निकालै छियै, वही अंगूठा देबै ताकि जल्दी स्कैन भऽ जायत। पैसा जो से निकले, पैसा एकरे से निकालै छियै ने? जी जी जी। हाँ, तऽ जल्दी भऽ जायत। ढंग से अंगूठा लगाओ। नहीं काम करे। काम करते करते। बुआ, ये हर जोत के लिए, बुझलियै की कहै छै? अच्छा, कोनो बात नहि। आब अहाँ भरि साल ने हर जोतैत रहब। ठीक है, उठा दियौ। ठीक छथिन अहाँ। थोड़ा सा भऽ गेल अहाँके काम। जी। OTP, OTP. ओटीपी जायत 2 मिनट अहाँ। अपने अपने से देख सर, ओटीपी अपने से देख लिअ ने। हाँ, अपने से देख लिअ। 1 2 3 9। भऽ गेल। अहाँ थोड़ा सा काम करियौ। हाँ, एक गिलास 2 गिलास पानी थोड़ा लऽ लिअ। और ई जे छै ने जी जे अहाँके सब सक्सेसफुली भऽ गेलै जी। आब अहाँके डाक के द्वारा जी डाक में रजिस्ट्री होइ छै, रजिस्ट्री स्पीड पोस्ट जी जी ताहिसँ अहाँके 1 महीना के अंदर जी अहाँके आबि जायत कार्ड सभक नाम से। जी जी चुल्हैराम फुलेराम और 2 गो जे आदमी यऽ सभक नाम से आबि जायत। जी तकर बाद ओ लऽ जाकऽ अहाँ कतहु कोनो हॉस्पिटल में जी अहाँ इलाज करा सकै छी। ठीक छै? जी जी जाउ देखियौ पानि यऽ जी होतै किया नहि यौ पानि पानि लऽ, हमसब बहुत प्या दूर से आयल छी। ठीक ठीक ठीक, हम लाबै छी, बैठू अहाँ। ई अहाँ आधार कार्ड रखू। ई आधार कार्ड जा जा जा, लाउ लाउ। सर, जल्दी से समझो, जल्दी से समझो एकरा, जल्दी से समझो। एहि दुआरे कि अगर ओ आबि जायत तऽ भारी दिक्कत हैत। पैसा कते कते आयल पैसा? 25,000। 25,000। चलू भागू जल्दी से, जल्दी से भागू, जल्दी से भागू, जल्दी से भागू, जल्दी भागू। हमर आयुष्मान कार्ड बनतै। तोरी के हियाँ बैठल छलै सर सब, चलि गेलखिन की? कहाँ गेलियै यौ? चलि गेलखिन। हैं ई कथी के मैसेज एलै हन? टुन टुन बाजै छै मोबाइल। बाप रे, हम 25,000 रुपया लऽ लेलकै। बाप रे, हमरा लूट के भागि गया, हमरा लूट के भागि गया। ला लाठी केने गेल, केने गेल? My गे my, पैसा लऽ के भागि गेलै हमर सब। कहाँ गेलै? किधर चलि गेलै हो भाई? बाप रे, केने भागि गेलै हो? भऽ गेलै।